में। है के छै? हम छी, तू के छै? हम चौकन पर वाली है। चल ले, रुक सार के बेटी, तू रुक वही ना। ए पेट में लटकल चिकन सा तब सार के बेटी करिया। रुक सो तू, निकलू ना। देखिन हटू। गे माय गे, गे माय गे, माय गे, माय गे। ओ बाप, कथी कर लगे माय बाप। चूरी फूरे फोड़ फोड़ के मार। चोट लगा माय माय। हमने रह छो त हमरा भगनी के खिचड़ी खेबे गाय बोल। हमरा बारी में तरकारी नहीं। सर मामा कथी कहै छलै? जतऽ से छिछियाइले आयल छै ने, जतऽ चलि जो। से कहै छलू गाय? हाँ। सार बेटी के कहीं पर देखना तारे नहीं, कहीं पर तारे नहीं। उनसे करियो उतारे दिया ही में। देखो हम कतू निकल जगह लगबे मार के भी हमरा ई पागल है गाय। आय सार बेटी, उ पागल है। सेहे कहि दहो मामा, हम पागल छियै। अहाँ पागल नहीं छी, बड़का पागल छी, बड़का पागल। मुँह मुँह बाजी मुँह। टॉयलेट में बंद जो, टॉयलेट में, टॉयलेट में जा। लाता भाई ने पीटना, लाता पीट। गोर लगे छै हम, कतौ निकाल चमकी गया। मामा छोड़ि दहो, गोर पकड़ि लेलको तऽ। छोड़ दिया? हाँ, छोड़ि दहो। जो बचा लड़कू हमार भाई के नहीं है, नहीं तो ना सीधे शमशान में जीते तू। चल। ये खाना बनैयौ ना, भूख लागि गेल। खाना आगे हम खाना बना सपना देखै छियै। मामा कोई खाना नहीं बना देबै? बनता है, बनते कि नहीं बनता है? ए, सबे चूड़ी फूटि गेल। साबिया, छोड़ दे तू। हे बहुत मार गई, मार गई। हे छोड़ दे भैया। खाना नहीं बनेता है भाई, खाना नहीं खिला देता। चला घर में चला। हमरा से गलती भऽ गेल। हम पोती के लऽ गेल रही मंदिर घिचिया तिरिया के, तऽ हमर पोती संगे में रहित। ये माय, तो उ अपने कहल कि हम नहीं जेबे ना यहाँ। हम तो कते कहलिए चलो लागी। तो चुप आ, तो चिकन बात नहीं कलो। तोरा पर भराई गेलै, उतै पर नहीं गेलै या। हम तो कहबे कैलिए चलो लागी माय, अहीं से छल पिता आयल। चुप गे, पहिने तीत उगलै छै तब मीट बनबै छै। हम कहाँ केकरो लग तीत बजै छी आ मीठ उगलै छी से कहू तऽ। छौकी लागे कनी फेरो। तब कनते नहीं अहाँके केहन दिमाग है? आय अपना चलि गेलै दुनू कोइ मंदिर आ ओहि धिया पुता के लऽ कऽ जेती तऽ कथी होइत? कथी करै छलियै अहाँके? हम नहि लऽ कऽ जाय। अहाँ कहाँ कहने छलियै नहि लऽ कऽ जाय? अहाँ तऽ कहलियै लऽ के जाय ला। तऽ केना नहि लऽ कऽ गेली या? तऽ की तऽ माइये, हम नहि कहलियै जाय ला चमकी के। लऽ कऽ जाइ चलैया, ओ अपने नहि गेलैया। ओ कहै छलै बोलो हमरा दुनू के नहि लगल कऽ। नो नो नो, ओ अपने नहि गेल हुआ। सब हमरे आइ गुटबी के तू सब बाजी तऽ। तऽ तू कहने छै के आइ गुटबी अहाँके? अहूँ आबि के अभी बजली नहि हमरा पा। देखी तऽ तब अब जे छौरी कहती से ने हम बुझबै। रे बेटा, एगो बात कहै छी, छौरी फंसा दियौ। हमरे पोती बतै छै कि ओ छौरी सबके आगि उठबै छौ। हमरो तेना के बजले, हम कहै छी सही में तू दुनू के नहीं लगेलिया। नहि। बाल बोध के केना के नहीं लऽ जेता? आ ये ले जा सार लगेलिया फेरो। ओहि लागी तऽ ओते होई खाली। किया नहि गेलियै? ओ छौरी सबके मत मारेलू, हमरा रहले नहि जाइया। आब छौरी रहबे नहि करै छै। तऽ तोरा केना रहल जाय? जेबे सारा में लज्जू धार में फेंक दियो गाड़ दियो हाँ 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 करते रहिए चुप ना हमरो बात सुना दी अपना चक्कर में हमरा बात कथी घर में जबी त लौ न माथा कान क दै छियै बा, हमरा नहीं सुहाइए माथा कान कर के जा त भोरे से ओहने छी बतासन काजी का लौ ना बताए रहब हम पोते लागे नहीं सकै छी बात पोती आना के पनते घड़ी के पहनते पैंट के लगाते टुकली गे गे हमर चमकी सब कुछ करा लेलकै रे भाई काम करा लेलकै केहन मौगी छुछ न राही भगल घरसँ ओह भारी हो भाई ओ सब काम करा लेलकै मौगी सब काम करा लेलकै कथी कहू ओए पूरा घर के काज हमरे करऽ पड़ैया ये गोरा हमरा से बट्टा कर ले हबा ओकर खानदान उपटावे के केना होतै केकर खानदान उपटेबही तू पहिने कह ना केना होतै खानदान उपटावे के है कैला एते अपसियात होइ छै केकर खानदान उपटाबऽ में लागि गेलै रूपचंद खानदान के केकरा रूपचंद खानदान के कैला कैला उ बुढ़िया ओकर मतार जे है जहर के पुरिया हैं। हमरा से बिनसेती में रहल लड़े बिनसेती में कोई लड़ते गए पगला गेल ग सौतीन हम पगला नहीं गेल छी हम गेलियै अर्जुनमा से भेंट कर हमरा गेटे पर से बुढ़िया धक्का मार के बेलगा देलक ए तो भेंट करे गेलियै तऽ बड़ नीक काज करलियै ने तोरा तऽ हनुमान जी जी का मुंह फुलाइए नहीं देलको सौतीन के बेटी बड़ नीक काज करे गेल छल तो रे कोर फुट्टा हमर भाई है तो भेंटो नहीं करू हम भाई से कोन भाई कत के भाई मारब सर के जूता से वहन सर के देखो अहाँ जे कुछो कहबे नहीं तो चलते हमरा भाई के लेकिन दोसर कोई कुछो कहते ना हमरा भाई के तो बिल्कुल नहीं चलते गई सौतीन के बेटी तो खाली विशेष नहीं फरफराइ छी फरफरेबै फरफराबै हम तू की करबे ओकर खानदान के तू उपटाबे कि नहीं उपटाबे से पहले कह दे मात्रे गई सर के बेटी ओकर खानदान उपटाबऽ से पहिने अपन सोचि ले ओकरा घर के सब सदस्य ठीक है लेकिन एके गो जे है मरखान के कई रूपचंद रूपचंद त रूपचंद रे बदर खसुआ ओकर मतार शहर के पुरिया हमरा लागी कई तो उ सब सुधवाह नहीं आ मान के चल तो जे कहै छियै ओकर घर उजार जेबै ओहिसँ पहिने अपना घरे ई पूरा उजार देतौ छप्पर तप्पर तऽ रहबे कतऽ बुझ गेलियो बुझ गेलियो रे कोरी बा तोरा पर त कुछो नहीं दाल गेले वाला हम चार गोरा के जाइ छी बोला के लाबा आ ओकरे फिर अबै हम आइ के गुंडा लेबही त तू डराइ छे त हम गुंडा के नहीं भिराय हम छोड़ब जन हे हे हे, गुंडे के घर वाला बना लिए घर वाला बना लिए चारि गो रख सब ये। देख ले मारमो मुक्का तोरा मुंह हम पर कुप्पा तोरा हम कथी कहैत रहै छियौ ओकरा सबके मैटर में नहीं पर खुनिया खानदान है नस गीत ल तो सब प्राणी आबि कऽ रुक और भुट्टा रुक आप जे कर पड़ते से अपने दिमाग से तोरा दिमाग से कुछो नहीं होए वाला है हम अपने आप देखी की करे छी हम विशेष दिमाग नहीं लगे ना फ्यूज भ जतौ दिमाग सौतीन के बेटी कहीं के केहन भ गेलै देखी तऽ गुंडा मंगबै है ई माल जाल भुखले रही तऽ गुंडा देबे नहीं करे है आ गुंडा के बजबै है सौतीन के बेटी कहीं के तब कही लोग की सुखैली आदमी के नाके पर पीत रही तेहन है सौतीन के पीत है के हर हर राजी का रही पीताई आइ हम सब कहाँ पीताई छी बजबे बजबे गल्ला में हाथ है गल चीर देबौ सौतीन के बेटी चुपचाप घर में जो हम भैंसी जाइ छी चरबो तो जो ना पागल कहीं के कर दिया नहीं कर दू पहले या नंगा दिया के मार मारला अर्जुन माया गे दैया ई त बड़का मामा के कोई फोन क के तो कर दी पिंसेती मरल क्या पिंसेती में कोनो गलती नहीं चली हमरा कोनो गलती नहीं कहने चली हम आई मान कर चलू तरकारी नहीं घर में तो खिचड़ी नहीं बनती घर में एक दिन खिचड़ी खा के सब कोई नहीं रहता है वही लागी ओकरा भेगनी कल हमरा खिचड़ी देलियै ओहि लागी आयल अर्जुन में तो ओनो के धऽ के मार मारलक हमरा भोरे भोरे गे दैया आब हमरा बुझाइ मारि खा लेबी आब हम जब मारब एको थप्पड़ तो हमरा हाथ में नहीं बचर खस पड़ते भेगना भगनी पर लोग हाथ उठाबिए भगवान से मानो ई भेगना भेगनी आ के मारते भेगनी के देखियो त आ से आग उठबे हमर ओतना लागे जन भगले के भगले ई सटिया आइला कि अभी हब केना ना कर छियै के रहता है छमकी है मामा है यै लाउ तो कनी बतियाइ छियै कैला भागो में राइस देब हेलो कथी के लिए फोन हमरा नहीं पता कह दै छी अहाँके हेन चल जाओ एला से हमरा से गलती भ गेलै हँ माफ कह देलियै छमकी जाओ एला से दिमाग नहीं खराब कर बुझली ना ओना हम भरि दिन मारि खैने छी आइ हे गर पकड़ै छियै कल भागो एला से ये तोरा जते दुलार कर छी जते तो बसल जाइ छै आय। देखू हम के हम आगे कथू नहीं करे छी, हाथ जाओ सब बुझली नहीं। कहै छी हम हमरा से गलती भेल त कले नाच कर छी आय। हां त जाओ ना, बदला त हमहू सधैबी नहीं। बदला सतबी ह कथि कले बियाह आय? फेनो बैठै रही ल। कत चल जतै, कत चल जतै आय? देखू छमकी हमरा से नहीं लागू त ढोल पिटा उठा देबा के हे। मारियो त हाथ उठै न कनका, एक बाप के बेटी छी हम। पर मार गई ओ बाप से बुझी से बुझी भगनी भगनी सिक्का पचाय गेल भगनी हमर। घसा देबे तब दिमाग नहीं खराब करू। बोरे बोरे चुप ना ये मामा मामा कर फेनो मार खेते हमरा गाइए ककरो चला लगा ओ भगवान मामा नहीं हमरा भागा दे। कता भागला सौतिनिया ना हमरा लखन का तू देखबी तोरा हम चिकन सुगा होता फेर हमरा कहिए हे आप जे मारती हमरा तोरा देवरा करे छोड़बा हम सुनबा करे छोड़बा देखी ना आ लाग बोला के जो फाड़ बान कम बैठी छी गेल मौगी। अरे त घरे मूड खराब भ गेल गा। आ ई सार सब छौरा और के फोन करै छी त एकोटा फोन नहीं उठेलकिए। मन त सार खखुआले रही। मामा मामा या छी पेना मरल गया कैला सबे बात नहीं बड़का मामा के कह देल किया। बड़का मामा के कह छलो के? छोटकी मामी। त तोरा केला मारल कुआ? हम कहलिया बड़का मामा के कैला कोनो बात कहै छी तैला हम गलतियो मांगी रहले से हमरा से गलती भइल गोरो पकड़ ले। गए कैला तू गेले ओकर गोर पकड़ा, कैला गेले ओकर गोर पकड़ा? हमरा से बड़का है तो कोनो गलती होते नहीं भगल तैला। कते निक सोचा तब तोरा मारल कुआ ना। चल तू घरे चल चल आइ जब कहै छी सार बेटी के काटि देबै, काटि दियै? हाँ काटि दह। काटि दै छियै, नहीं कटबी त बड़ दुख देतू तोरा वो। हाँ मामा हे आउ सब मारने हो से। देखी त आ आ कबई गई भूत मार मारने है। चल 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 आराम से दवाई करा देबो, पहिने वही सार बेटी के दवाई कराबे हम। के कनी है कहाँ ककरो देखी छी ओते दूर में? हाँ हम कानै छी। गेदैया के कही हम कनै छी? गे my गे कथी भेलो जाय? तू जाइ छै पढ़ त कना गेला। कैला कनै छै हम पढ़ जाइ छी त नहीं निक लगी हम जाइ छी पढ़ त? से बात नहीं, तू जाइ छले पढ़ त हमर पोतियो जाइ छले पढ़, ताहि दुआरे कना गेला हमर पोती ना आबा। आरो भेजी ना मेहमानी में ह ह ह करी छे। हम नहीं भेजै छियै, ओकर मामा चंडलबा दललबा बोंगा ल जाइ छै। त चलि जाइ हौ त तू सब जाइ दै छी तब ना जाइ हौ कि अपने मने कोइ ल जतै? कते हिम्मत भ गेली गाय? ये हम सब नहीं कहियो कहलिए चलि जो, हम सब रोकबो करै छी त नहीं रोकाय। ओकर मामा आगिया बता लेकन करैया बिना मतार के बचाय, जे मन होइ छै से करै छै। के त यार एके मतलब तोरा आर के नहीं गुदानी है, अपने मन से चली है। हाँ वो अपने मन से चलै छै, उ डांड है चौरी। तू कला कान के माथा खराब करी छे। हम कहने नहीं छी, हमरा कना चाहिए नहीं रहा गे बउआ। त छै एक नंबर के नेक त कथे ले हमरा स्कूल के लेट में हम जाइ छी। पढ़ जाय चल हमर पोती त 10 रुपया मांगे चला, अब के मांगते 10 रुपया? कुल्ला रुपया बहुते या या अब के लेते? रोड पर केला कोन छी? चौरी पढ़ जाय चले त हमरा पोती पढ़ जाय चल ना। तो जाय त छले त कोन भी दिन रात अहीं के मन खराब होत। होते त होते, हमरा काना दा मन से। देखी त मन से कनबे, मन से जे दवाई गोटी करऽ पड़तै त नीक लागत। तो काना नहीं दे छै हमरा, कान देव हम चलो घर में लोग कथी एकरा घर में कोन विपत पड़ गेलै छमके लागी त प्राण छूटी माय के। हाँ अपन समराठ छोड़ा दिया त चल फरिया लेबै महकै जे है बज्जर गिरौ धऽ कऽ हमरा अपन समराठ छोड़ा दिया छोरी के चल हम कके राख बंद कके जब घर से भागे नहीं। अपन हाँ। समराठ छोड़ा दिया आब नहीं दी है चल फरिया कहियौ? लेबै। हमर गांव जे है ने बढ़िया से बिगड़ गेल है। मुँह पकड़ के हाँ। चीर देबै। ओइ बोल तोरा कहै छी तू बुझ न छोड़ के भागे न दिए घर से। चीर देबै हाँ। अपने समराठ छोड़ा। अच्छा ले ले बुझली कि ले, राख दे अभी रे भाई राख अखनी देखन छी एगो ढेहिया आई है मुँह ले राख। फुला देबै। केकरा से बात कर छी गे? कथी कर छले नादी में यहाँ सानी के मिलबै छलियै तो कथी करै छले? नहीं कुछो। देख ले फोन हेलो हेलो करै छले आ अखने इंग्लिश बतियाए लगला तो। रे बदर खसुआ काम के फोन आयल छले या। काम के? केहन काम? कोन काम के? अर्जुन मां लऽ गेलियै छमकी के अपना घरे आ कनी मनी कर्जा मंगलक ये पैसा। कर्जा मंगल को केकरा से? तोरा से? हाँ हमरा से नहीं मांगते तो केकरा से मांगते? तोरा लठौआ हौ, तोरा लठौआ हौ जे कर्जा लगेबी तो सब दिन जेबे की? हाँ तो है नहीं तो नहीं तो हौ ढौआ कतऽ के ढौआ गै? केहन ढौआ? दीदी और पारी जब बेचली से हे सौतीन के बेटी पारा पारी के पैसा जे एनी ओनी कले त कहि दै छियै चीर के राखि देबो नहीं त डंडा लगा गोरा तोड़ि देबो। ओहि में एक एगो तोरे हक रहियो जे खर्चा तू अकेले करबे हम नहीं। कोन हक गै? कथी के हक? हैं गोबर फेंकने छ गै? एको चौथ गोबर फेंकने छ? ओइ एको दिना घास काट के लाबने छी सब दिन के बेटी? कहियो पोखरी में पानी पीबऽ गेल छी? नहै ने छी पोखरी में जाकऽ भैंसी के? से तऽ नहीं लगल छै लेकिन एहि घर से ओहि घर बनै छी छनै छी आ यहाँ के जब बेल बेल के खिबै छी दुनू समझी से ये दैया गै ओतबे हक में पूरा हक जमबै छै। ओइ ससुर नहि। अखने जे कहि दै छी ए भरि भरि के जे दै छी आ बेचऽ जे जाइ छी ओहि टोला से लऽ के ओहि टोला सब हमर मेहनत है। चुपचाप रह केहनो नहीं जतै पैसा। रेकर फुट 50,000 जे ब्याज पर लगा देबो ने तो 2 साल में 2 लाख रुपया 3 लाख रुपया होतै। अगर पैसा बढ़तै? फुट तोर दिमाग नहीं बढ़े हो तो पैसो नहीं बढ़तै। बढ़तौ तऽ लगा बुझले, लेकिन सर हमरा गड़बड़ आदमी बुझाइ ओकरा नहीं दे। चुप कोनो गड़बड़ नहीं है तोहर खानदान मल की गड़बड़ हो हमर भाई कोनो गड़बड़ नहीं है। गड़बड़ जर रहतै तो छमकी के अपना घर रखबे करतै। बज्जर गिरौ धक बैठते बैठते तऽ तो हमरा फ्यूज कऽ दै छ गै। फ्यूज नहीं करै छी रे कर फुट्टा बुद्धि दै छियौ। बुद्धि के कमी हो तोरा में बात बुझ न जे कहै छु से कम से कम। अच्छा हो ठीक है लेकिन बढ़िया जिका दीही बुझले लिख लिहे डेट मिति से। लिख लेबै की भाई हेतै से की ओना देबै हम पैसा। सेहे कहलियो आजकल बाप पर विश्वासे नहीं होई आ तो अड़ोसिया पड़ोसिया पर जाइ छै विश्वास कर आ कहूँ पैसा से बुड़लौ तऽ टांग कटबू जे कहि दै छी। हमरा मालूम है बाटल भाई पड़ोसिया होई है आ उ तऽ कहाँ कनी अलगे भेलै। उ है सोचि विचारि कऽ तऽ विचारि के देबै कि ओहने? हम तऽ कथी कथी कागज बनबलियै कागज के? हँ ले न तू जे कहबे से होतै। कागज कोन भारी बात कागजो बना लेबै। हाँ बनाइए लिहे बनाइए तब पैसा दिहे आ नहीं होतौ तऽ देवान जी काका के कहबै उ लिख देतौ। हाँ ई सही बात कहली यहाँ। अच्छा ले घरे जो जो न आई अपने समराठ छोड़ि दिया द चल फरिया लेबै। बोला बाहरे बोला सार बेटी के छोड़ देबै हम। मामा हो घर लागल भाग गेलै भाग गेलै कहै चली दौड़। आब तऽ घर छोड़ के भाग गेलौ तऽ केना पीटी हम? कतऽ गेल होतै मामा हौ? केकरो घर में होते नुका गेल कोठी काना में डर बड़ ओकरा ओहि सार बेटी के। तऽ जीव में एते डर तऽ हमरा कैला मारी हो मामा हौ? सेहे क्यों न गेली सार बेटी है कहाँ? मिल जीती तऽ हम खाल छोड़ा देतियै। मामा हौ हम खोज के लइयो गा। तू जो खोजा खोजा जेबे तऽ जतऽ तऽ तू ततऽ तोरा मारतौ। हाँ मामा हौ सही बात कहै छौ। चल तऽ ठंडा में बैठे छी ऐती नै तऽ छल्ला छोड़ायब। तू बैठ कऽ। मामा अतऽ आबो ना अतऽ आबो ना आ तही रहले हमरा मारने। अइला? हाँ। देखी तऽ। यहाँ आना को ये ना को रखो। एहि पर चोट उट लागल। हाँ बोलते। My गे my पत्थर लागल है। चल पत्थर हटा देबै एले से। एना कर भगिनी बाहरा में ओहि कता से एतेटा वाला दबिया नहीं आओ से लके लके आइ पत्थर पर बढ़िया फीचते तब न कटते वो। गेट लागल है। और बाहरे में ही बड़का वाला दबिया केना कह जाइए यार ना कर ये पति ये कपड़ा पहन ले ये ये पति ये कथी कथी भेल कदा भोकरी छै कपड़ा पहन ले हां पहन ले बैठ हमरे वाला हमरा लग नहीं जो कतौ तोरा लग से हम कहाँ जाइ छियौ हमरे लग पति कुछ कुछ कहल कौआ हमरा कत चीर देबी हम ही दालि फटकी छी देखी न कते घुन है ने सुखला देलकै या ने कतू घरे में गोतने रह छै कीन के आन दै छै ढौआ के बर्बाद भऽ जाइ छै कते घुन देखी देखै छी सब दालि खराब भऽ गेलै कहियो सुखाबऽ के नाम नहीं लेता ये पोती बड़ मन मर्जी करे छै एकटा काम में ओकरा मन नहीं लगे छै के गाय के के पिलुआ हो गई के ओने ओने थूक ओने ओने के बुझा ओने फेंक के ओने फेंक ओने फेंकै छियै ला ना हम फटक दै छी बागनी तखने से धान चलिया मारे पिलुआ घून सोहर गेलै 2 किलो दाल खराब भऽ गेलै तोरा नजर नहि रह जाओ बिसरा गेली हम ई बीच में खाय के बिसरै छै लाउ हम फटक हम फटका भात लाउ ना नहीं नहीं फटकू ना अपने से हम छी तैयो अहाँ केला फटकू बाप रे भाई आधा पिलुआ भऽ गेलै एमे कोन दाल है या कोन कथी है भगवान गे दाई गे कैला त भोकरी छै गे एकटा टहल नहि कर छौ आ टहल करऽ लागै छी तऽ छिन्ना छोरी करऽ आबै छौ त तोरा आरामो मिली हु नै आराम मिलैया सब दाल खराब भऽ गेलो केना खतै के गई दाई खराब भ गेल हाउ हाँ गई गई केना खराब क देली गई ये बेटी हम जान के थोड़े खराब कर तू देली जाय नै करै छी भरि दिना तू पारा जन सुतल रहतौ ला हम फटक लै छी छोड़ो हम फटक दै छी छोड़ ना फटक चलि आउ। थोड़े एना करै छी अपना मन से आय केकरो बेर कोनटा भऽ जाइ नहि लानु बेटी छोड़ ना एक बाजी कोई तऽ सुनबे नहीं करी जा नहीं जा छै एक बाजी कहै छी तऽ तोरा ज्ञान नहीं अबै छौ मन तऽ करी एके मुंगरी में हम कपार भांग देती केहन मन करी तैयो नहीं उठतो हेरी है हेरी के हेरी बाप मन को साइके दे ला रौदा में धर छी पिरुआ भऽ गेल भागि जतै पिरुआ सब तनिका फटक तही ना तो जब फट- बहुत बड़ लगा कर लग रही केला घर से रौदा में भगतौ वैसे नहीं भगतौ एना एना कही ने एना एना। ओना नहीं भगतौ नहीं भगतौ रौदा में लऽ जाइ छी तो नहीं जानै छी तो कथी किया नहीं गेली धिया हे पुता अपने स्टाइल जमा लगी रही है ग्रह में स्टाइल करै छी ई दाल के कम स्टाइल भेलैया तो कथी कोई चूल्हा फटक दे तो कथी कहै छी तोरा फटकै त सब पिलुआ भगाबऽ पड़तै घून भगाबऽ पड़तै ओते काम तोरा नहि होतौ जो टूट खाना बनबै अभी आ फटका नहीं आती आय ई पिलुआ तऽ छुबे ने करै छै तऽ पिलुआ काटि नहि लेतौ तोरा काटि लेतौ बज्जर गिरो धऽ कऽ लोक रही बुरुस लऽ कऽ करैत बुरुस लऽ कऽ करला के बाद मुँह रही भभकैत कोलगेट लेलक तऽ लगैलक तऽ बुरुस करलक ओहिसँ बढ़िआँ नीम कते बढ़िआँ फ्री के है एको रुपया नहि लगैया मुँह नहि गन्हा है मुँह गम गम रही करैत आ ओ बरस बरसमे खर्चा लागल पैसा वो अथी कथी कहै छै ओकरा पेस्टमे लागल बज्जर गिरो धक टोल के आदमी कहत रहे डाउर तू मत किछु छै एगो बोलू तोरा डी जीबिया नहि किना हो बुरुस नहि किना हो हम कैला किन आ ई नहि बुझै रे रे सर कैला टेर भऽ कऽ जाइ छै नहि चिन्है छै सार तोरा केना नहि चिन्हबू रे सार बैंक यबा यानी कैला यबा न से बज्जर गिरो धोक कहलियो पठी लेबा की खांसी कैला किन आयल छौ ने सार हाथ में लाठी तऽ कथी बकरी भैंसी के व्यापार लगै छियो हम नहीं नहीं हुली अलग छलौ तेहने ताहि दुआरे कहि देली हो कतऽ जाइ छ छोड़ ना हम अपना जीजा के आइ सार के हम कटबै कैला सार बिना पूछले हमरा भगिनी के लऽ आयल गा हमरा घरे सा तऽ कथी भऽ गेलै आँय लऽ एलै तऽ कथी भेलै बहुते कथू भऽ गेलै हमरा भगिनी के आइ जबरदस्त होइए आइ दशा में हम राखब रे सर कथी के दशा केहन दशा के करी दशा दूर सार तू लारे पारे छै हम तोरा कथी समझैयो रे रे ये लियो बच्चर गिरो धोक ओकरे पचका दे कमाई गए पचका भैया सार नहीं त पूरा गर्मी हम ओकर वाला तोरे पर झाड़ देबो सरवा दूर सार हम तोरा से बात नहीं करबे तू लारे पारे छै भाग सार ए ये सुन तो बच्चर गिरो धोक समझा दी मुंह में कथी ये सुन कथी कहलियै गो। हाँ। रे तू जे छमकी के ल जाइ छी तऽ खाय पिए में दिक्कत होइ कि नहीं हो सकत? दिक्कत कैला होते रे सार? दिक्कत सार हम जे खाइ छी से वो खाइ है। कते दिन, कते दिना खिएबी? आँय? सब दिना। नहीं सर, तोरा बियाह शादी भेल हो, आँय, भौजाई हो, भौजाई ओकरा कते दिना देखतै? आँय, आ ओकर घरवाला विदेश से अयतै तऽ ओने छोड़ि देतौ, पचका तऽ देतौ सब प्राणी के। आ स्कूल में कते खर्च लगे एगो विद्यार्थी के से तोरा मालूम है? 1 साल के फीस तो भरि लेबही, आ 5 साल के फीस भरऽ पड़तौ तऽ कतऽ फटतौ जे मालूम हौ? कतऽ? कतऽ फटतौ? अतऽ फटतौ, दिमाग फटतौ तोरा। कनि सोचि कऽ तऽ देख रे सर, आँय, बड़ दानी बनै छै। रूपचन घर में एगो बच्चा के लागी कमी न है। जे लड़की बियाह कऽ के लेने है रूपचन, ओकरा कोनो प्रकार के कमी होइ है? आँय, तऽ ई बच्चा के केना कमी होती रे? ओकरा धिया पुता नहीं है, आँय, तऽ धिया पुता देख के केना जरतै रे? सही बात कहै छौ हो। हमरा घरे हमरा भौजी के बड़ डार पड़ै छलै। वा देखी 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 सो डहे पड़ै हौ, आ ओकरा चलते झगड़ो भऽ जाइत होतौ। हाँ। होइहु ने? दिन राति तत पिटान पिटे छी भौजी के, सर हमरा भैया के नहीं कहितौ। रे सर अखन नहीं कहतौ, आ ये तो विदेश से भैया ओकरा जे कहतौ तऽ तोरा चदरा फाड़तौ। हाँ जे बुझि जो। हमरा कथी कहै छ? तोरे बहू हमरा भड़कैने रह, तोरे बहू के बात पर हम उड़ियो। आँय? देखी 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 तो सर वो करब जे वही ऊँट मुँह वाली के बात पर जे उड़े छै, एक बारी मरद मरद के बात बुझ। सर तू हमरा कखन तो काल मरद न बुझाइ छ। अरे सर कोन एंगल से हम जनानी बुझाइ छी रे? छोड़ो बात सब। छोड़े। दीदी नहीं है? देखी फोन दीदी के बात करे छै, हमर बात कर, जे बात हो जे हमरा ला बोल, मौगी मेहर ला नहीं बोल। मौगी एगो बात के 4 गो बात बना देतौ। बात की बुझली? बुझ गेली, एगो के 4 गो। हाँ। सर पीत तऽ बड़ी जोर से लहरल छलो, लेकिन पीत शांत भऽ गेलो। अरे सर शांत कर, शांत कर। सेहो खेबा खर्चा ओहि छौरी के जोड़े है रूपचन में, तहु पर तो बाधा लगा देबी, अनाथ बना देबी छौरी के तो। नहीं एहन गलती हम नहीं करबै। झूठे के अबै छै छोटका लाठी लऽ कऽ कि लोक अभी मोटका लाठी लऽ कऽ बज्जर गिरो दऽ कऽ। ओ दोसरे काम ला छली धैने हम। जो भेट घाट कऽ लिहे है ना, खाइ के मन होतौ तऽ कहिए, नहीं तऽ हमरा घरे चलि अइहे। होते बनल है बड़ी सब बनेने है ऊँट मुँह वाली बड़ी। हाँ। राखि दिअ। कटहर के बोरी। आ जा लेर चुअल हो पोछि लिअ। होते जाइ छी मुँह कान धो लिअ। अइबे करे रे सर। बाप रे, बुझाय इतना सुकून मिली। कथी करै छी टोकनपुर वाली बहराना बैठ कऽ? बैठू ने याद दिए नहीं कथी करै छी। कथी भेल? कथी करबै आब, खाइ छी आराम करै छी। दूरा पर घर नहीं आराम करे लागी? ये याद दी हमरा घरो आराम करे लागी, बरो में आराम करे लागी, सेते आराम में आराम करै छी आब हम। आ चलि गेलौ छौरी तिल बिखनी। हम ही पठा देलियै, हम ही जे कहलियै जे जाओ ल जाय एकरा। आगे तू ही पठा देली टोकनपुर वाली तो अपना रिक्स पर? तो कथी अपना रिक्स पर पठेलियै। बिना जे कहलियै बिना जी आओ जाओ अहाँ ल जाओ, कथू होतै ने तऽ हम देख लेबै अपना करे जाओ। कथी बुझायब अहाँके? तऽ आब अहाँ अपना घर ने जूत चलबऽ चाहै छियै? तऽ कथी घर हमरा जूत के चलेतै बहरिया आदमी ने। तऽ ओही चक्कर पर तऽ मारि लगै हेबै एना बोलै छियै तऽ। याद ये एले तऽ चलि जाओ बुझली ने। देखी देखी आब हम कहऽ लगली तऽ हमरे जोरे तू लड़ऽ लाग। जा ने लसा दिमाग नहीं खराब कर बुझली ने। तऽ हम अहाँ लग बैठब, अहाँ हमरा चना अमृत पियाएब। झाटि दौ पुरना खर लऽ कऽ चना अमृत पियाएब। उहे खेलू खिचड़ी एकरा से बुझै छी। आब कनि गाय बदल खसुआ मुँहे दागि देबो हम। हे हम ककरो कुछो नहीं कहलिए तैयो सब हमरा बात कहे। कथी कहै छी हमरा? हम कथी कहब, कम से कम सब जरे मिल कर रहै छी तऽ हमरो मन में आब शौक नहीं कि बेटी सास सब हमरा माने दाने सबके आँख में गोरे छी, कोई नहीं देखा चाहे कोई नहीं प्यार से बजी दूगो बात हमरा चाहे। कोई नहीं बजे तो हम बजै छी ने, हम नीक से राखै छी ने। एकटा घरे वाला के प्यार से तोरे संसार चल जाए है, सास ससुर सबके प्यार दुलार चाहे। कखन तो कोनो बात कहै छी तऽ माय जे से कहि दै सोतेली छै। अहाँ टेंशन नहीं करू, बूढ़ सबके बाजऽ के आदत होइ की। एके बेर ओते नहीं बाजऽ चाहे। कथी करबै, ओकरा हम समझाबै छियै तऽ ओकरा बुझाइत रहै कि ई छड़ा बहुए के बात करे। बउआ के बात नहीं करती तो केकर करता है? आय माय नहीं कहने है बाबू के बात से। चल, नहीं बात कर। आँखि पे करै छी, भोरे उठि कऽ सबके लागे सब काम कऽ दै छी, तैयो पूर्वक भऽ जाइ छी हम। टेंशन नहीं करो के। टेंशन वाला बात है, टेंशन केना नहीं करते। नहीं कानू ना। माय कहियो पूछी केना रहै छै बेटी तो कहै छै निम्ने से, लेकिन कोई बजेबो नहीं करियो भरि मुँह। गे दाई, हाँ सुन ना। कहना। गे दाई, हे पापा ना मम्मी के गोर पर सुतैने है, फुसुर फुसुर बतियाई। हाँ कत? घर में अपने दारे बतियाई। अपना सुन दिया? हाँ। चीर देबै हम, हमरा दिया कुछो कहते छौड़ा के त चलता। कोनी हुआ किन क्या? कैला कोनता हम कुछो कैलिया छे? देखिन त चुप न सुन ले त, खिन त केला भोकरो लग रही छे, कोनो बात कहै छु त ले चुप भ जाइ छे। हाँ बस नहीं बजिए। नहीं। हाँ चुप त घर में छ। घर में कत जा उ है त कत जा घर में। देवै घर में चला। चल। एकेटा घर देखाई तोरा। मामा। हाँ भगिनी केना छै? हम ठीक छियै। अचानक मामा हमरा लिए अइलो हा? हम अपने मन से लिया, हमार पापा जबरदस्ती नहीं लेलकिया, हमार पापा के कोनो गलती नहीं है। नहीं कोनो गलती है तोरा पापा के नहीं। ठीक है अब पढ़ जाइए भगिनी जा के। हम तोरा जरा जइबा। देखता तू हमरा जोरे एक दिन ला केला जेबा, हम जाइ छियै बाहर इंग्लैंड, वही कमेबा आ वीडियो कॉल में फोन करबा। हम हो जइबा। देखी त विदेश जाइ छी हम कमाइला जॉन कुली में। नहीं जॉन कुली में कथि के कही जॉन कुली? लेबर में, मतलब बिल्डिंग सबके कंस्ट्रक्शन जब बनती ना तब ओहि में मसाला बनेबे बेलचा मार मार के, बड़ गर्मी रही ओहि ला। त हम तू पढ़ लिख ना, पढ़ लिख के नहीं तू प्लेन उड़ेबे कि प्लेन पोछबे? तू बहुत दूर जाइ छ नहीं? हाँ बहुते दूर, बहुते दूर, साफ समुंदर पार। साफ समुंदर पार पार। त तू अपना घर नहीं ला जेबो हमरा? ला जेबो, ला जेबो, तोर पढ़ाई लिखाई लेके नहीं छोड़ेबो, अही जे करेबो। बुझ गेलियै बाबू के, पड़ गेलै भारी। कथी? लेन भगिनी त हमरा कनी काम है त हम जइयो। खाना नहीं खेबो? नहीं भगिनी हम खा के अइलु का। आ कतौ पापा मम्मी? वा घर में। आ नीक से हो ने? हाँ बहुत नीक से। अच्छा ले हम जाइ छी। बाबू भेंट करलू ना कनी बहिन से? नहीं नहीं अइबे बाद में। बाद में? हाँ। आ गे दाई हर मामा कत के रहली जइबै? गे उ कतौ नहीं जतौ, तोरा वो अपना घरे नहीं जाय देतौ नहीं तै दुआरे अल तोरा समझाब बुझाब। कैला दादी गई? कैला गे तोरा मामा के तो अपना खाए के उपाय तो हौ नहीं, तो तोरा कत से खियतौ तै दुआरे तोरा समझा देल। हम सोचने नहीं छली से हमर मामा ये ना होती नहीं। देख छी आ फेर जेबी मामा ला? एहन मामा त मुरी मसोड़ देबै। से बात बुझली? आ याब नहीं बात बुझबे त गू खैबे, हमरे सबके जे गलती बना दै छै। दादी गे तोरा हम गलती नहीं बनेबो, तू ठीके बात कहै छी, तू हमरा नहीं छोड़िए कहियो नहीं। के तू हमर प्राण छे तम तोरा केना छोड़बौ? तोर सौतेली माता तोरा देख के जरबो करतौ, लेकिन हम जरबौ, हमर त तू प्राण छे। तू त नहीं जरे वाला छी। रे भाई रे रे नहीं सुनाई हम। अच्छा तू हमरा नहीं टोक। कोई हमरा नहीं टोक। रे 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 कथी भेलो रे अर्जुन? रे रे सुन ना। अच्छा कहै छु हमरा नहीं बाजो फेर कपार हाथ फोड़ फाड़ देबो हम। रे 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 कैला पिता गेलै आइ होना कैला करै छै? गे दया कैला कैला बजत कैला छछनार फटी तोरा ओते। अये एकरा कथी भेलै? हमरा बजाइलो पर नहीं बजलै छोरा। तोरा बात पर ध्यान नहीं देतौ बुझले? कथु कह देलियै मर्दवा हमरा बारे में ओकरा? ये तो ये हम कैला कुछो कहब तो केहन चीज जे उछरा नहीं बुझै है। कथी हम केहन छी? कथी हम केहन छी रे? अब से तो ओकरे नजर में छी जे छी से। तो केते निमन त छरा बजै छरे या फोनो में ओनाहितो भेंट घाट कर आबै छले कोई काल घरे आ की जान गेलै के कान भर देल की ओकरा। कान ओकरा क्यों नहीं भरलक है बुझले? हाँ। अब तोहर बात नहीं मानतू। कैला? अब मरद मरद के बात मानती। बात की बुझली? बात ओते फ्रेश नहीं बुझली हमरा, कह न त न बुझबै। अब तो ओतबे बात बुझले। अब जो कोनो भी बात होती अर्जुन के वो हमरा जरे बात करते, तोरा जरे नहीं करतू। बुझ गेलियै, बुझ गेलै बाजार खसुआ हमरा बारे में ओकरा तू भड़का देने अभी गलत गलत बात कहि क। हम नहीं बुझै छियौ। जे बुझ मतलब नहीं बुझले। जो चुपचाप यो न गोबर ऐठ के ऐठ के एने बजबे कि एने चलबे कि देबो हम कहि दै छी, जाइ छी गोबर उठाबो हम। जो ने त हमरा झोक पकड़ा चहरिए जिंदगी से उठा देबो कोनो दिन हम। कथी कहलियै? नहीं सुनलियै? दुनिया से उठा देबो, दुनिया से उठा देबो, दुनिया से उठा देबो। सौतीन के बेटी नेट वाला साड़ी पहन लैया आ धागा भौआइत रहैया। सौतीन कहीं के हमरा से टक्कर नहीं लेना, चकना चूर क देबो। बजर खसुआ अब हमर धुआं नहीं सोहाय लगला। कतौ कोनो बात विचार करै छी त तोरा ओहो देख के जरै छी। कैला अपना काम धंधा में रह, दोसर के बात कैला करबे? दोसर खाइला दै हौ, दोसर पेन्हला दै हौ। गै सौतीन के बेटी जे खाइ छै जे हमर भैंसी दूध के खाइ छै हैं, आ तोरा एते गुमान सौतीन के भैंक दियौ पेट में। तोर करेजी खाइ छौ मरकी वाला, तोर करेजी भैंसी के दूध नहीं। सौतीन के बेटी जो चुपचाप घर में जेबे कर चुपचाप की हमरा बीच में टांग अरबै छै तब बोलब मजबूर भाई छी हम। कोढ़ी माने त चट मत कर, जेना मारे ला बैठे छले तेना उल्टा देब हम कर दी। रुक न तू। जे हो जे बोलिए हो, बोलिए हो। मार लगबो त गर्दा गर्दा उड़ा देबो जे कहि दै छियौ। सौतीन के बेटी छोड़ि दै छी त सिक्का पर चढ़ैया, चानी पाइप के पा दऽ अबैया। दोकान खुलवा लिया। के है? हम छी सार बेटी, खोल गेट। मर गेले। कथी भेल? मार खेला दे चटाई हौ। आय रौदा में मारे छी हम ओइला। और कमाइल खाइ छी त मारे छी तू। देख मूड खराब नहीं कर, नाश्ता बना के ला। कतऽ है छमकी? कहाँ बा छमकी? चलि गेलै। कतऽ चलि गेल गा? पढ़ाई लिखाई होय ने ओहि दुआरे भेज देलियै बापे घरे। तऽ अपना लग कनि दिक्कतो होइ छल, टाइम टेबुल नहि मिलै छलै। अहूँके कनि अथी जे से कहि दै छलै, ताहि दुआरे कहलियै जाय दै छी ओहि। ए आब बुझि फुरायल गा अहाँके? छोड़ ना कनि ईगोमे हम कुछो कऽ लै छी ने। ओहि ईगो तऽ झड़ि गेलौ ने, फेर तऽ लग हमरे लग। तू हमरा कथी कहऽ चाहै छै गाय? हम इएह कहऽ चाहै छी कि हमरा बात पर चलू, अपना मन से नहीं चलू। तू कथी हमर मतारी छै गाय? यानी आबऽ लगबू तऽ कोनो बाप आ मतारी नहीं आउ तू काम। उहे तऽ ईगो चढ़ जाय, एते राति में ईगो चढ़ जाय तोहर। के माय के कच्ची करै छै कथी हम ओत्ता चिखार भेल। एनी टाइम भो भा भी करैत रहैया। बच्चा की पर तो हाथ में कोरी पुर तो लखवा दल तो मर जाए पचाड़ देबे लखवा वाला कहीं के टटके मगर जे हमरा लग बहैलो ने त सीधे दरैर देबो हम सीधे। बाबा बाव जाले मारने लगी ताले एकर बोलिए ना शांत होइया। डहने में मुर्की वाला तू मर जेबे पचाड़ जाबे हमरा मार पाई त। सार बेटी तोर लछने मार खावला जाबे मारी रे छुतारे तोर जतरा नहीं बनी। गए मार या दैया के दैया एकरा घर में आपके भों करऽ लगलै। जा आइ रे कैला भों करै छी हरदम हमेशा? ये आदि है। हाँ। ये बेनु मारल के गावड़ा यार सुन। तो कथी कहे बाँच छी आ उ पिटना ओकरा ठोक देवा चलि जाइ हौ। नहीं हम गलत नहीं कहलिएगा। याद है मात्र पूछ लिया चमकी कहाँ वही लागी हमरा नौका दे के मार मारल के कहीं नहीं चमकी नहीं अइले ग। बिना बातों के बात लग मारे ये याद भे तू बिना बातों के बात ला मार खाए वाला छित्ते छे ओन करनी तोरा मार खाए वाला। तब ना मार खाए छे हमेशा देउर से कुटाई खाए छे। जाय छी मर्दवा के फोन क के बोलाब कभी आई आता आया तोरा नहीं कते तो हम दिन घर में आटा बदल खसा देबे, हम कत्तू नहीं करबे, हम छोड़ दही ओना ओना भोग रहतै करैत सब रहबे, चीज। ओइ तो तोर घर वाला कौन? बेमारी वाला कहीं के बाप के कमाल का से मारी लखवा वाला कहीं के मरबो नहीं करे के ठोकर लाइक के। बड मीठ कदम है। कथी खाइ छी गै? कदम खाइ छी, देखै नहि छी? दादी गे देखी न हे। बुझलिया केकर लऽ लेलिया? पप्पा के। आगे बाप के चोरा लेलिया, जनल कोन है? मम्मी ले सुतला, पापा नहीं छले घरे। बैठ बैठ देखियो कैटा हो। 1000 1000 हे। आ जानतौ तो मार मारतौ। केना के जानते, खाली तू नहीं कहिए बुझले। राम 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 राम, हम केना कह देबे तोहर बात? हाँ तू नहीं कहबी त केहू नहीं जानते। हम नहीं कहबो, देना 500। 500 कैला पूरा रख तू, जखनी जखनी हम मांगबो नहीं। हाँ। जखनी जखनी मा दिया। हाँ देबो के पोत के नहीं देबे। हाँ देली हुआ, नहीं देली नहीं तब बुझ लिया बुढ़िया तू। कैला गे तोहर पैसा तुम लोग के the देबे आ तोरा नहीं देबो? एते गम माने छु तोरा नहीं देखै छी। हम अभी चुकन का। हाँ जो जल्दी आइए। हाँ अभी कदम बीच कर ले लिया त खै लिया। जब जागे दीदिया फोन काट दी है। फिर लगे छी। लगा ले लगा ले सौतीन के बेटी, बात कर तो उछारा तब नहीं लगतो फोन। हैं कोरफुटा तू चुपबे कि नहीं? देखियो ये हंसुआ धैल है। मिर्चाई लगी सौतीन के। हमरा आराम से फोन लगा के देबे कि डोका लगा हा हा करबे? लगो ना लगो ना, लगो जतो तो उठैतौ नहीं। देखी ना कोरफुटा फोन केना नहीं उठबै है, खाली एक बार देख लेती जे हमर फोन है तो जल्दी से उठैतै। भरम में छ सौतीन, भरम में। हाँ हेला गए दुखनी तोरा हम कछु फोन नहीं कर गए। मोबाइल में केना घुसी मार सार रे सार रे चुप। तोरा के से हम सब अपने देखै छियै। सार चुप ले चुप ले। हम सब बात करै छी, मोबाइल देखै छी अपन। गए गए तोरा कछु हम फोन नहीं करत नहीं सुनै छी गए। के देतो मोबाइल के सार खाली अपने देखते हम उसके देखते ना। अरे भाई कला ना बजै छै, कथि क देलियो हम? यहाँ छै फुटा। अरे बोल ना भाई रे, हम कथि तोरा क देलियो से ना बजै छै? आय देखी हमरा तोरा से कोनो मतलब नहीं है, तू हमरा मोबाइल में घुस, तोरा मोबाइल में ल ले ल लेना। एक मिनट एक मिनट एक मिनट मोबाइल त नहीं ना बाप के ले सर। तू अरे ना भाग सार सब पारा है कक ध देलक। देखी हमरा तोरा से कोनो मतलब नहीं है, तू हमरा में फोन ता नहीं कर। नहीं करियो फोन गई नहीं कर कहू त कैला करे छी? ला ना हम चुप ला ना, हमरा से बात करे के मन हो मन जरते तो कह देलियो हम। लो न गए रे भाई रे हे सब दिन बतियाइ छले ओना नहीं बोलला। देख दुखनी गायर पर लगबो हम, नहीं त हम ही फोन काट दे छुले। सर एक त छाड़ा और दिमाग खराब कइने है, आ एक त ई फोन पर दिमाग खराब करिया। हमर जिंदगी हम नहीं है समझ करू भगिनी के लका हम कत बौआ हम कत रहू आ झूठो के फोन का का टेंशन दैया। रे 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 भाई रे रे हम तोरा केला टेंशन देब रे भाई रे। हे हम अपने नहीं तोरा से बतियाइ छी त हम अपने हपलेस रहै छी रे, तोरा हम केला टेंशन देब? आइ कहता गए हपलेस वाली फोन काट देने हो। कहां बजै हो? हेला कहां बजै हो? मोर की वाला तोरा चक्कर में तोरा का सुनल के त काट देल की होई दुर्बा गए। हमर आवाज सुनने रहे तो त कहते जीजा के दही टाटी वाला बंठा तो केते मुंह सुथर हो सो तोरा से पूछ तो तोरा बार में तोरा से बतियो तो गई। मुंह नहीं सुथर लेकिन दिल करेजा फेफड़ा सब है सुथर बुझले। सब दिन के बेटी अबैया जा शुभ काम करला चाहे छी त बीच में ई हमरा दिलवा में हमरा चला दे। ओही बा टाटी वाला अपना काम से मतलब राखत छे नहीं तो हमरा काम में बाधा दैत रहे मरकी वाला। लवली ला तू 1000 रुपया कथी? 1000 दला ना। 1000 हमरा कहाँ देलिया है? देखी ता कोई देखी त अहाँ ने नुंगी पेहने छलिए। जा जा तेरी के वही में होती ना, हमरा पूछी हमरा देनहु नहीं। ओ पता ही नुंगी है वही ना होती देखी ना। अरे बा कथी भेला? कनु मुडवा धवा नहीं है नहीं तो अहीं के था होत ना हम my नहीं के के कथी कल गेल छलिए? कैला कतौ गेल छलिए नै? देखी ना 1000 रुपया नोंगी में चली बांध के रखने मिस्त्री के दिया के चली न है करने। ए तो हम ल लेली ने तोरा घर में जाइ छियौ हम। माँ ये अहाँ नहीं जाइ छियै हमरा घर में, केना झूठ बजै छी? ए चिपा जब अखन ते हम अखनी सुति के उठलियै ओन्नी गेलियै घूमऽ। सोही में माँ आयल रहे काल। केना बजही गे? हमरा बुझाइ ओहि मौगी ले ले आओ अपन नाव बचाबऽ के खातिर। नहीं हम नहीं ले ली गए 1 रुपया केकरो। आइ का घर से नहीं छी तकने हम कहाँ देख लिया? उड़ गेलै हमर रुपया। तोरा पूछी छी तो तू डटे छ, ओकरा पूछी छी तो कौन है? छमकी कता है? ये छोरी हो सकला खींच लेने। छमकी ओन्नी डालू गेल ओन्नी। ओन्नी गेल ना? हां। पैसा नहीं भेटलो त कटबो हम सबके। हम नहीं ले ले छी। आय हम नाम के ना फंसा देलिए, हम कहिया के ढवा ले ले छी? हम कहिया के कर ले लिए ढवा से तो कह जा हमर नाम। हम नाम निकाल लिया, घर में नहीं जाय छी। तो हम हूं नाम नहीं कहलिए, तू नहीं ले सक छौ से। ये मां ये वन बात नहीं बाजू, हम अगर पैसा ले लेबै त हमरा देह में कोड़ी फूट जेतै। आइ तकली बात के 5 गो रुपया पर नहीं हम हाथ लगेलिए आ घर में लेके ढवा चोरा लेबै। ए पैसा देख के केकरो लोभ लाग जाय छै। लागत अहीं के हमरा सबके नहीं लगैया। ए बाप रे बा, ई सुपत बात कह में तो मिरचाई लगबे करे छै। कहाँ दुनी हम ल लेबै, हम एको बाजी गेलिए भोरे से आइए ने आ काल्हि ल लेलिए, काल्हि हम कखनी गेल रहियै? बाजल बात हम बाजी नहीं देबै कोर फुट्टी के, निर्लज्जी के, बेलज्जी के। गे बहिन, हाँ हमरा ने ठेल ठाल के नहीं पठैया, कहै छै हम जते दिन रहबो ने हमरा ओते दिन रह दिहे। गे भाय तू केना टेंशन लै छै? तू 6 महीना रह, बरिस दिन रह, तोरा हम नहीं पठैबौ, ओहि मर्दावा थुकबो नहीं करिहे। चल अच्छा तू कथू के टेंशन नहीं ले, बुझली ने? आ रहले बात हमरा देवर के, ओकरा हम देख लेबै के। चल आ ये तोर देवर बस्तु नै यार याद देबे ते घरी, हां बस्ती कहाँ दून। चल चुपचाप बोली सुनित रह छै, बड़ फटर फटर बजैत रह छै। मारियो त बड हमरा, त हम देख लेबै। चल न तू। आगे बहिन तोर देवर मारे ह। गे बहिन जते हमर साई नहीं मारे ने ओते हमर देवर हमरा मारी है के। हां एक बोतल पूरा के ई के अबै सुखलै या? ये आदि हमर दीदी है। गे तोहर दीदी हौ बे बोर्ड चमकै हो गे कमाल। कतब छना के के एक्शन धनिक मनिक बड़ बुझाइ ह। बुकनी एगो बात कहै छियौ, केओ जो हमरा जे टोकतै तकरा हम छोड़बो नहि कहि दै छियै, झगड़ा कऽ के लूट लेबी। के चाल लगै नहीं ओते पितो न पिनपिनो न तू। रौपे एगो मेहमान के साथ पठैली आ एगो मेहमान के बोला लेलकै। बुझाइ हमरा बनतरे बाली सुखल की। हाँ उहे है। यार सुनिए हमर दीदी है, गोर लागियो ना। केकर दीदी गाय? हमर दीदी है। दे बगले कि नहीं करे जा। ये छिया गे हे तोर करियो जा छु से आय। अरे बाप रे बाप, बड़ी दिन भ गेल छली झनकाहट सुनला। आय ये बहुत दिन तक गाड़ियो भ गेल सुनला ने। त पढ़ू ना हम त कहै छी आगा से दू गाड़ी पछा से दू जनी महा से दू। बाप रे बा, जब भी से एलियै एकरा गाम पर हम सब बजा के हमरा ओहने में भूख लागले हब, आरो भूख से हमरा मारि के भूख भूख लागला तो साँझ से झगड़ा क के आयल छी हम। ओतहु ने अपना साँझ के अपना सास के बूता गाड़ी पढ़ली बुझलियै, ओहने भूखे में ने हम रात्रि बैठ गेलब आरो वहाँ बजबी छी। लाउ ना आतरी के उठा दै छै। हे चुप ना। हां गे क्यों न बजा हमर कान भरि गेल हौ भगवान हो। अरे बहिन तन कान कतौ तोर भरि जाइयो। अर्जुन ना गोर लागला कि नै? गोर लागै छै। निहुर के गोर लागल। ए आब तू कबे सुति रह ओकरा गोर पर तम सुति रहबा। त बाबू कहला केना कहला डार्लिंग कहलियै ग त गोर लागते नै होई नै। एकर बोली हमरा नै सुहाई, एकरा के चुपे रह। पकड़ हमर खाना तोरा मतलब चिकन लगै हो। भूख लागल रही तै पर, नहीं भूख लागल रही तो खैबो नहीं करती हो। रौदा लगी हो बच्चा चल घर में। चल चल घर में। आ के देख तो हम चल है फल जाइ छी बाहर आइली रहबे, आइ भरि दिन घरे में रहब। गे सोना पैसा ले लिया? पाई हो तोरा लगाए? हाँ हमार मामा देने है, हमार मामी देने है। तो पैसा लगे भी? खाए पिए ला 100 रुपया दे भी? गे अभी हमरा संग में नहीं हो, हमरा दादी ल है, ले भी? पैसा संग में है ना, कहै छी पैसा लगबै, दादी का पैसा पैसा लगेबी? गे हमर दादी का पैसा नहीं है, हमर पैसा धरला देने छी बुझले। चमकी गए या छियै हो पापा, या छियै। करै छी गै? मोबाइल देखै छियै। अते अते उठा। कथिया कथी भेल हौ? हौ कथिया? रुपया ले लिए 1000 रुपया। नहीं, ई 500 रुपया नहीं लेलियै हम। देख ले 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 के त जल्दी का। हम नहीं लेलियै यौ बाउ। ई 10 रुपया है। देखियो तो तोरा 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 दलको गाय? नहीं है, हमरा नहीं दलको गा, लेकिन कहै छल गा। कथी है? नहीं कुछ, मोबाइल देखी छलियै। मोबाइल देखे छले? नहीं ले लगा बेटी है? 500 रुपया नहीं लेलियै यहाँ। सरा सट मारल तू। के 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 ले ललकै? दाई कहू नहीं ले लिया, मतार कहू नहीं ले लिया, तू कहै छै नहीं ले लिया, के ले ललकै गाय? तऽ हमरा कथी कहै छ? गे हमर ढुआ नहीं छलै, ओहि दुआरे अपचंग भऽ गेल छी, अपचंग पूरा। घरे में भेट जाना तकिया है। कल को लगली गई। छोड़ गई कहाँ कलू आ मुँह के बोले तो हम मुँहे में राख लेलियै। तू ठीक कैले है ये सुना गे है, हम ही रहले हमरा पापा के पैसा चोरी कइने। गे माँ गे त कला नहीं दऽ देलही? चुप रह त, 1 रुपया नहीं दे हमरा खाए पी ले त कैला दऽ दी गई? त गई तो तोरा मांगे के चाही ने, तो चोरी कर लेबी पापा के पैसा गई। हमर पापा पैसा दिया वाला नहीं है, हम चोराइए लिस त नीमन रही है। हम चोरा ले छी ना त हमहू खाइ छी, हमर दाइयो खाइ है। बाप रे बाप, तू लेकिन दुनू दाई पोती एक नंबर के छी। आ गई तोर दाई सिखबी हौ? नहीं गई, हमरा दाई के त दिमागो नहीं। ले देख मोबाइल। हां देख, ई वाला देखबी? ई वाला भगो ना, ई वाला। अरे बाप रे बाप, बाप रे बाप। आगे काकी कला छी पानी छुलका देने रे, गरम से मन व्याकुल भैया। से त पच्चर गिरो ध के गरम के ओते देखिए ओना नहीं कर। रे पानी धर ना, देह ठंडा तो ले ना। देखी हमरा पर हमरा पर नहीं, हम भोर में नहाय छी आ भरि दिना नहीं ठंडा होइ छी। नहीं ठंडा। हे काकी। हां छमकी नहीं है? हां ओकरा हम रखबै नहीं छी बुझले। हां पीस से बहुते गरम रहे बुझले, तो ओकरा भैंसी घर में ल जा के आ पीस ठंडे लियो। ए तो ठंडा देलो। हां तो से आलै तो कुछो नहीं बजे, खाली हमरा देसन ताक के एना करो। गई ओकरा समझैलियो, बहुते समझैली, बाते छोड़ दई। हम कहली जे धिया पुता के जे रखबी त खर्चा कतऽ से उठेबी, ताहि दुआरे दिमाग खुललै। ठीक काम कलो। हम घर वाली जे हो दोजर मुँह वाली, हाँ। ओकरा अखन मुँह बंद करबै नै छी। बढ़िया काम कले रे डमरू, तोहर घर वाली बड झगड़ा लगबै छलो हमरा घर में। गई हम बुझै छलियै काकी, 2-3 गो आदमी हमरा कहै छल। अरे बौआ, तोरा से झगड़ा नहीं करे छौ तोहर घर वाली? करे की देह पछड़ पबैत रहे सौतिन के बेटी, हमहूँ मारै छियै गेंद ने जेना मारै हो येर तेना मारलियै गुड़कैली। कखनो काल प्यार कऽ लै छी बुझले, प्यार नहीं करै छी तऽ कनैत रही हुकुर हुकुर कऽ। हाँ रे डमरू, मिले के रहिए, सुखायल टेटायल हो ने कहूँ मरि जतौ। जे वही के तऽ डर लगैत रहैया, केहन लटल जे देखै छी ओहि पुरवारी टोल में कुत्ता जे बड़ लटल है हुकुर हुकुर करे तेना करी एखन सौतिन के बेटी। बेसी मारबो नहीं करे आ बेसी दुलारो नहीं करे। हाँ नहीं करे छी जे कही, लेकिन तोहर पुतोह लड़की बहुते बढ़िया। बहुत बढ़िया माने छी छौरी के आइए ने, सौतेली सौतेलिए ने होइ छै बौआ रे। कथी छौरी के नहीं माने है? देखो नहीं चाहे छै। अरे 5 रुपया 10 रुपया संग में नहीं ओकरा होते, कहियो जे जो छौरी के देती प्यार से ले खोगा कहियो नहीं दै छै। हम देखल बात कहै छी बौआ रे। अगे भऽ सकैया हाथ पर पैसा नहीं रहैत होती ओकरा। अखनी 1000 रुपया घर में हेराइले, आब अरे कतऽ से ढौआ नहीं रहती तऽ हेरा केना जतै? तऽ घर में हरायल होती तऽ होते कहूँ सिरहाना तिरहाना में नुरिया गेल पैसा। ओ अपने धोने होते पेटी बक्सा में मोनि मोनि के, आ हमरा पोती के नाम लगबै छै, तो ले ले छै आ ओ छौरी लेने। सहिए बात कही, तू ही लेने हबे कि उहे छौरी हो तू लेने? रे ओहन बातो नहीं बाजे, वही है ये जा अथी सुपत कुपत कहलिए पैसा नहीं आते द्वारे कहलिए। कथी के भेट गेलै पैसा? कतऽ से पैसा भेटतौ? कहलिए चमकियो के तऽ कहीं नहीं ले लिया, संगो तऽ नहीं छल छोरी ला लड़की है। हां कतऽ छियै? लब लब देखना नहीं मिले ढोआ, नहीं जाओ जेबो नहीं करू, कामो छोड़ दिया ढोआ के चलते। कतऽ जाइ छी हीरो? काम से निकल चली हो। देख चलिए नहीं भेटल। सब पंचायती करे आले नहीं देखे छिए। देखै छी, देखै छी, नीके बात कह एलियो कि नहि एलियो से। तू हमरे पर कह के लेने छी आ तोरे पर लटक गेलो, देखै छी? हे हमरा पर लटकतू तो छोड़बो नहीं करबो, हम नीक बात के लगी एलियो। हां नहीं छोड़िए, छोड़बो नहीं करिए। आ ओते बातू की मारिए भरटा। हां मारबै भरटा, फोड़ देबै कान पर। हां जो छी छोड़िए, जो कहै छी कोई सुपत कुपत बताए तेकरे नाम लगा देते। जब पंचायती करायल तेना ओहे सुपतिया भाई आ एकर बहू, एकरा सुन के पता न है हम कथी ना हुए हमर। हम तो एक रति पत्ता ने के नहीं जाना देबै से हम लेने छिए। आइए बहिन, अर्जुन के कथवा पठेली तू? मांसला वाला पठेली। तोरा मांस मन पड़ियो नै? हां हमरा त मांस त बहुते मन पड़ियो। कथी के मांस? तू खसी के नहीं खाइ छै? महकै बलू हमरा के दैया के दैया के खोसी के मांस हमरा त गेन छोड़ित रहे, बुझली? मुर्गा के मुर्गे के कहले लाब लागी लेग पीस नहीं कहले। हां सबे कुछ कहल, लेग पीस टांग सब कुछ लकाब लागी। गे वही से देखलियो झटकाइते जाते अर्जुन के, बुझली? खाय में रात कर फुट्टा जे माछ मछली लबी छी नै ते एते के भात खाई लखवा वाला। देखी त कहला गायर पोरी छी ओकर। आइ ओकरा गायरे पर की करबे से देखी न, हमरा एते मारत रही नै बाद छोड़ दही न भगनी के लक पठा देली ने से बुझी के। ओकर भगनी आइन रही से तो कथी ओहिया रहले 6 महीना। आइ छमके दिया कहै छी हे, उ 6 महीना आइन रहलु से? 6 महीना नै, ओही ला पढ़ते लिखते ओही ला बड़ा छली ग। लेकिन हम नै एगो प्लान बनली, भिना जुइल नै ओकरा हम ल ध के पठा देली। भने पठा देलियो इन पूरे खर्चा उठते, बुझली? के खर्च हो बाउ दिन रात दुकाने पर खाइ छले, भात तरकारी नहीं खाइ छले कहियो नै। उ खिचड़ी के नै उ लात लगा के फेंक दे छले। गे दैया गे दैया, एतबेटा के बच्चा के एते गुमान। आ ओकरे लग अर्जुन में हमरा एते रहे मार मारने, सब दिन मारे छल ग सब दिन। बाप रे बाप, एहि बेरी सार नेता सबके हम वोट नहीं दिए वाला छी। कहता लिया बेर में बाव हो बाव वोट दा रोड बना देबा। आ ई कोन रोड है? सार ऐती वोट मांगे तो सार के मुंह पर वोट ध देबे। धौआ बचा के रखबे, बहू के हॉर्लिक्स पियते सार सब। के के वाह अभी तक खिलाए लो सरवा एक मिनट के याय कल सब ले लिया। अहाँ खाइते रहै छी। कथी छियै? धिया पुता छी हम से यै। माउस का अब माउस या है। अरे ये माउस हो का के चना बादाम है। दो भाई माउस के बच्चा है, इहो बनबी त माउसे लेला भरि टोला गम के महकै है। हे हम माउस के बच्चा नहीं खाइ छियै, हम लेग पीस खाइ छियै, मुर्गा के टंगरी खाइ छियै, बुझलियै? मुर्गा के टंगरी तू कथु कही हम नहीं बाज सकै छै, मार खाय के नहीं अब हमरा, हम नहीं बचबौ। तू है कही कथु कै रुपया देने छली ओकरा से? 1000। हे भौजी आई के जब फुलेबी नहीं पानी में उ तोरा भौजी होता तो कथी होती? माई होते, दीदी होतो, दीदी कर फुट्टा दीदी होतो। ओहो के भुजौटा भुजौटा खाइ बेटी। आइए ओना कला करै छियै? कहाँ कुछ करै छै देखिन की तैया की कहू हे ठंगा दूर हो के बात करू ना तो सट जाय छी। बौ होत गौ बियाह नहीं करब ओही। आउ नहीं एली बे लग में आबै छी त कच्ची दूर होइला दूर जा छी। कोरा पर बैठ रहो, कोरा पर जा जा। ई ना हेले हे गे मां गे कोनो ढंग के ये नहीं बा। बे खाने दबाई नहीं बैठबो, जा खड़े रहब हम। अइया बैठू, अइया अइया अइया। देख कन ज्यादा भर रहलौ। भन्ने भर रहली तोरा कोन चीज माउस लाबे कि मोटर लाबे कोन छलियो? मुंह में कस नी ना मुंह में कैला कसी जो ना अहू के फ्राई कर देबी ना तो पूरा टोला नहीं गमकलो। फिर हमार नाम नहीं कहते एकर दीदी आयल है माउसे बनी दिन रात, बुझले? कहू कथी कहू अहाँ के ये? अहाँ से तऽ बाजू के ने मोन करियो हमरा। रिस रहलियै आ कोनो बात नहीं, काल्हि भोर में कई दिन रहबै। आब देखियो ना साँझ से झगड़ा कऽ के आयल छी, बुझलियै? आब कते दिन नहीं रहबै ने से हमरो नहीं थाई। साँझ से झगड़ा कऽ के आयल छै? हाँ। हमरा से नहीं करबी ना? ये फट ना बीच में से फट। रुको ना कर ठोआ फिर तो बाप के करेजी लेबे तो हजारी देने छली ने के हम क्या थप्पड़ मारबो, थप्पड़ पर राख देबो जार बेटी। हजारी देन छल त बाजारी में खर्च भेलो ने कि हम अपना जेबी में धर ले लिया, उधारिया छल ले गई दया। ये अर्जुन हम बेसी बात नहीं बुझै छियै भोरमे आनि देबै ने माछ हाँ जाओ ना अखन ताही के गमकाओ ना ओना खातिर एकरा घर में माछो माछ नहीं आवल किया मेहमान अइली ता आय हम जे करे चल ना दुनू को मिल के करै छी भेल भेल, हमर बहिन बना आ जाओ अहीं बनाओ गा जाओ खसुआ टुनटी वाला खरीद के हमर बेटी के बहुते दिन भऽ गेल बड़ दिन भऽ गेल आइए अर्जुन आइए गोर में था लागल है सारा पटक देलक का उ सार बेटन कथी कहू छोड़ू धो के आओ तू तऽ धोके आउ ना हमरा साड़ियो में लगा देबी ये क्यों नहीं नहा देब ना लागल है आ, चल ना धो देब कैला अहाँके जन छी ना कल चला देब ई देखै छी गट्टा उखड़ि गेल बस साँय मारने हो हाथ हम हमरा तोड़ि देने कहै छली नहीं करू बियाह ओकरा से हमरे से कहलू बड़ सुख दे कैला ये अहाँ जोर कैला कोनो आय झगड़ो करी है ना तोरा बहुते नीक से रखिए बुझलियै ओहने पिता के चीज चलि आयल हो रहबै तऽ कैला ओना बजै छै रहबै साइए क्या बुड़बक बनबै छै हमरा सबके देखी तो कैला धक्का मारि दै छी यहाँ यै कैला बुड़बक बनबै छियै हम कहाँ यहाँ के बुड़बक बनेलियै तऽ कथी बनाबै भाई भेल कहीं जाइ छियै हम घरे जाओ रह यही लग कुत्ता एतौ आ सब कोई खोद खाद के चल जात कुत्ता के हम खा जेबी बुझलियै हमरा समस्या भेल हबे ने ओहिसँ घुरियायल छी हम एना हम एहन बड़ रहऽ वाला छियै ई बजर खसुआ केना बजी बुझाइ तेना चाय तेनाहिते बजी हमर बहिन के छलै ओहन नहि है एकर फुटा के तऽ हम नीमन से चिन्ह से के नहि है से दुर्जो कथी करो के बैठल रहै छै घरमे।